गोर लगै छी यौ काका। खुश रह, खुश रह। काका, अहाँ अखन कतऽसँ आबि रहल छी? की कहियौ भोगी, लोचन के घटकैती मे सँ आबि रहल छी। घटकैती? लोचना के अखुनते शादी करबै की? तब की करियै, छौड़ा घर पर रहि कऽ नहि कमाइ छै नहि खटाइ छै, हरदम ओम्हरसँ ओम्हर केने फिरै छै, खाली लफुआ छौड़ा सबके संगे लफुआगिरी केने फिरै छै। ओ ठीके कहै छी काका। सबके नजरि पर न छौड़ा चढ़ि गेल छै। कोन गाम गेल छलहुँ? उएह कमला ओहि पार गेल छलहुँ। तऽ की लड़की पसन्द भेल? की पूछै छह, जखन हम ओतऽ गेलहुँ। अबियो अबियो, अपने एतेक लेट कतऽ कऽ देलियै? बाप रे बा, की पूछै छी, नहि पूछू। बीच कमलामे घटबार तऽ 1 घंटा तक बैसने रहि गेल। ओकरा बाद धारक बॉलमे हमर चप्पल सेहो टूटि गेल। बहुत इंतजार करबेलहुँ हेँ, आउ अपने लड़की देख लियौ। अच्छा तऽ बौआ, पढ़ल लिखल छह कि नहि? हँ, पढ़ने छियै। कते तक पढ़ने छहक? कतऽ तक पढ़ल छियै? हँ, अ आ से कबीर कान तक, ए बी सी डी से जेड तलिक और एका एक से 100 तलिक। अच्छा, हमर लोचना तऽ सेहो नहि पढ़ल छै। ठीक छै। अच्छा, तऽ की नाम भेल अहाँके? हमर नाम अछि सोना। बाबूजी के की नाम अछि? बाबूजी के नाम छै कोयला। अच्छा, अहाँ घरक काम सबटा कऽ लै छियै? हँ, हम सब काम कऽ लै छियै। रोटी बना लै छियै अहाँ? हँ, बना लै छियै रोटी। तऽ रोटी कतेक बेलनामे अहाँ बना लै छियै? ओ अच्छा, ई बताउ अहाँ एहि गाम पैदल एलहुँ कि साइकिलसँ? हम जब पैदले एलहुँ। तऽ कतेक डेगमे अहाँ एहि गाम एलहुँ? ओह अच्छा, अहाँ ई बताउ, खाना बनबैसँ पहिले चूल्हा पजारै छियै कि खाना बना कऽ चूल्हा पजारै छियै? अच्छा, अहाँ खाना खेलाके बाद मुँह बबै छियै कि मुँह बाबि कऽ खाना खाइ छियै? ओह अच्छा, ई बताउ, सागमे कए किलो हरदी पड़ै छै? अच्छा, अहाँ ई कहू, अपने लड़का के पिताजी छियै? नहि, हम लड़का के काका छियै, काका। अहाँ शादी केने छियै कि नहि? नहि, हमर शादी तऽ नहि भेल अछि। हमरो लेल लड़की कुमारि छै की? अहीं जकाँ अहाँके भतीजो अछि? हँ हँ, हमरे जकाँ सज्जन हमर भतीजो छैके। ओ तऽ जाउ, अहीं जकाँ अहाँके भतीजा कुमार रहि जेत। आब एतऽ से जल्दी भागू। ओतऽ हमर ई दशा भेल, मारि नहि खेलहुँ से जुलुम भेल हमरा। अच्छा तऽ काका, आब लड़की देखैके लेल लोचनेके भेज देबै। नहि तऽ अहाँके जेहो दुनू दाँत बचल अछि ने, ओकरो दोसर लड़की तोड़ि देत।